अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राज्यसभा में धन्यवाद प्रस्ताव पर भेल चर्चा के जवाब देलनि। पीएम केर स्पीचक दौरान विपक्ष वॉकआउट क गेल। विपक्ष के गैर मौजूदगी में पीएम के स्पीच जारी रहल। ओ कांग्रेस पर हमला करैत कहलनि कि कांग्रेस लग नहि इच्छा शक्ति छल आ नहि विजन। ओ अपन भाषण में कहलनि जे गरीबक सेवा हमर सौभाग्य अछि। 4 करोड़ गरीब के पक्का घर देनाइ, बिजली, पानि, शौचालय, हमरा लागैत अछि कि परमात्मा सही दिशा में काज करबाक प्रेरणा देलनि अछि। राज्य में बिहार लोक सेवा आयोग केर तहत 3 चरण में शिक्षक के बहाली कयल गेल अछि। आब टीआरई 4 केर तहत बहाली होयत। उम्मीदवार कतेको मास सँ एकर इंतजार क रहल छथि। आब ई प्रतीक्षा समाप्त होमय वाला अछि। बीपीएससी अगिला मास शिक्षक बहाली के विज्ञापन जारी करत। तैयारी पूरा भ गेल अछि। ई जनतब बृहस्पति के जदयू के एक्स हैंडल के माध्यम सँ साझा कयल गेल। पोस्ट में जनतब देल गेल अछि जे राज्य में शिक्षा के विस्तार के और तेज करैत जल्दिए सरकारी स्कूल में 44,000 शिक्षकक नियुक्ति होयत। लोकसभा अध्यक्ष ओम बिड़ला के बयानक बाद जवाब दैत कांग्रेस सांसद प्रियंका वाड्रा कहलनि जे प्रधानमंत्री सभापति के पाछू नुकायल छथि। काल्हि हुनका सदन में आबय केर हिम्मत नहि भेलनि, किएक तऽ पीठ के सामने 3 महिला ठाढ़ छलीह। ई कोन बकवास अछि? कोनो चर्चा नहि अछि, किएक तऽ सरकार ई नहि चाहैत अछि। तमिलनाडु के कृषि मंत्री एम आर के पन्नीरसेल्वम केर बयान पर विपक्षी दलक प्रहार जारी अछि। जदयू के मंत्री अशोक चौधरी काल्हि बृहस्पति के अपन एक्स हैंडल सँ एगो पोस्ट में पन्नीरसेल्वम के निशाना बनाबैत कहलनि जे एम आर के पन्नीरसेल्वम तोहर कुंठा केर कोनो इलाज नहि छौ, मुदा हम निश्चित रूप सँ तोहर गलतफहमी के दूर क सकैत छी। अशोक चौधरी कहलनि जे ई वैह हिंदी भाषी बिहार अछि जतय आर्यभट्ट शून्यक खोज कयलनि, जतय चाणक्य राजनीति केर सिद्धांत लिखलनि आ जतय सम्राट अशोक अहिंसाक संदेश देलनि। ई वैह भूमि अछि जतय दुनिया भरि के छात्र नालंदा आ विक्रमशिला सन विश्वविद्यालय में ज्ञान प्राप्त करे लेल आबैत छल। एतय चंपारण में बापू स्वतंत्रता के लेल पहिल सत्याग्रह के शुभारंभ केलनि आ एतय लोकतंत्रक मजबूत नींव राखल गेल। बिहार विधानसभा में नीतीश कुमार सरकार पर तेजस्वी यादव अमर्यादित भाषा का प्रयोग करैत हमला कयलनि, जाहि सँ बिहार में कानून व्यवस्था पर सवाल उठल। तेजस्वी यादव बजला जे अहाँ लोकतंत्र के अत्याचार में बदल देलहुँ, ई सरकार बेटी के कानबा सँ नहि जागैत अछि। तेजस्वी कहलनि जे बिहार राज्य केर देखला पर लागैत अछि जे अपराधी के पूरा विश्वास भ गेल अछि जे ई सरकार किछु नहि उखाड़ि सकैत अछि। बिहारक अपराधी के कोनो डर नहि अछि और सरकार के कोनो लाज नहि अछि। भारत सरकार कहलक कि अपन नागरिक के लेल ऊर्जा सुरक्षा सुनिश्चित करब ओकर सर्वोच्च प्राथमिकता अछि। ऊर्जा स्रोत में विविधता आननाइ ओकर रणनीति के हिस्सा अछि जे बाजार के स्थिति आ अंतर्राष्ट्रीय गतिशीलता के आधार पर अछि। विदेश मंत्रालयक प्रवक्ता रणधीर जायसवाल बृहस्पति के नई दिल्ली में साप्ताहिक मीडिया ब्रीफिंग के दौरान ई गप कहलनि। बोकारो के सेक्टर 4 मजदूर मैदान में स्वदेशी जागरण मंच द्वारा आयोजित 24म इस्पातांचल स्वदेशी मेला के प्रांगण में काल्हि सांझ में राष्ट्रीय कवि सम्मेलनक भव्य आयोजन कयल गेल। रश्मिपुंज साहित्यिक संस्थान के तत्वावधान में कलिका क्रिएशंस द्वारा आयोजित एहि राष्ट्रीय कवि सम्मेलन में 3 राज्यक कविगण आमंत्रित छलाह। दरभंगा में राष्ट्रीय मतदाता दिवसक अवसर पर हमर युवा भारत दरभंगा द्वारा भारत सरकार के युवा कार्य एवं खेल मंत्रालय के तत्वावधान में माई भारत माई वोट अभियान के तहत एकटा भव्य मतदाता जागरूकता पदयात्रा के आयोजन कयल गेल। एहि पदयात्रा में लगभग 500 युवा सब उत्साह पूर्वक भाग लेलनि। मुजफ्फरपुर जिला के कथैया थाना क्षेत्रक हरदी पंचायतक सघनपुर गाम पंचियारी टोला में बुध दिन भीषण आगि लागला सं करीब 1 दर्जन भरि घर जरि के राख भ गेल। आगि लागैत देरी मौका पर अफरा तफरी मचि गेल आ गामक लोक सब अपने आगि पर काबू करबाक प्रयास केलक। जनतब भेटलाक बाद दमकल विभागक टीम मौका पर पहुंचल आ बहुत मशक्कतक बाद करीब 2 घंटा में आगि पर काबू पाओल गेल। दरभंगा शहर के आउटर रिंग रोड सं जोड़बा लेल ठोस पहल केर मांग आब संसद में पहुंच गेल अछि। लोकसभा में सांसद आ भाजपा के सचेतक डॉक्टर गोपाल जी ठाकुर एकटा तारांकित सवालक माध्यम सं एहि महत्वपूर्ण मुद्दा के उठेलथि। सांसद डॉक्टर ठाकुर कहला जे दरभंगा एकटा पैघ हब अछि जे बिहारे नहि बल्कि उत्तर भारत आ पूर्वोत्तर भारत के जोड़े वाला प्रमुख केंद्र अछि। एहि लेल एकरा बेहतर सड़क नेटवर्क आ ग्रीनफील्ड राष्ट्रीय राजमार्गक जरूरत अछि। पुरान स्टेट हाईवे आ पथ निर्माण विभागक सड़क केर राष्ट्रीय राजमार्ग में बदलबाक लेल तत्काल कार्यवाही होयबाक चाही। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।